एक्शन चालू करिए हम। चालू चालू। हाँ? रेडी, हाँ, चालू। नमस्कार, प्रणाम, सब गोटे के प्रणाम करै छी। तो उपस्थित भऽ चुकल छी एमसीबी मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब दया दृष्टि बने रहू, हमेशा बनल रहू। हमर सबके जोड़ी जे हम कलाकार सबके टीम है, बनले रखू। ओ सब हमेशा इस चैनल पर उपस्थित रहत। एक पर एक वीडियो, मैथिली हॉट चटपटा सब प्रकार के कॉमेडी यहाँ के मिलत, मसालेदार तक। तऽ अहाँ कुछ कहै लए चाहै छियै? हम कहै लए चाहै छियै, जहिना अहाँ अपन प्रेम भाव बनेने छी शनिचरी के ऊपर और मंगला के ऊपर, ओहिना पूरा हमरा टीम के ऊपर बनेने रहू और देखैत रहू हमरा सबके कॉमेडी। और जेहन कॉमेडी अहाँके देखबाके हुए, ओहन कमेंट में लिख के अहाँ भेजल करू। एक से एक कॉमेडी हम सब अहाँ सबके देखे के लेल देब। और हाँ, सुनू ना, लाइक सब्सक्राइब सेहो कहि दियौ ना। अच्छा, हम कहै छियै। नमस्कार दर्शक लोग, अहाँ सबके देखै छियै जेना शनिचरी और मंगला भैया हमरा सबके सहयोग दै छै, उहे अहाँ सबसे विनती है कि हमरा सबके सहयोग दियौ ताकि ओहिके मतलब आगे बढ़ सकिए। और लाइक, सब्सक्राइब और शेयर करना भूलब नहीं। नमस्कार। अहाँ कहियो। मंगली जी, हाँ। मंगली। एने कुछ आउ। कहियो। ई हमर नया कलाकार छथिन। एक बेर और आयल छथिन एहि चैनल पर आ फिर दोबारा एलखिन हन। तऽ हम नमस्कार, सब चाह प्रणाम। नमस्कार, प्रणाम करै छी हम। हमरो सबके मतलब दियौ, मतलब अथी जे मतलब आशीर्वाद। आशीर्वाद दियौ। और हिनकर नाम भेल मंगली चैनल पर, तऽ हिनकरा के आशीर्वाद ज्यादा के देबै, कियाकि नया छै तऽ ट्रेंड हेतै और नया नया कॉमेडी। अहाँ सबके दुआ होइतै तऽ आगे निकलबै, बढ़बै। जरूर निकलब अहाँ। चलिए, आब राजू जी। हाँ। हम अपने के बाजै छी। हम बहुते चैनल दीपक दीवाना में सबमे काज केलहुँ है। एहि बीच में बहुते काज केलहुँ है। नाल वादक छी, अपने देखैत हेबै। चल एखन एक बेर अपने कन देखैत टुटुना हेबै। दियौ तऽ नाल के। टुटुना देबै। एगो हाँ। बात सुनू, हम एहि प्रोग्राम कऽ कऽ हमर बचबा आर्मी में भेल है, हमरा मने खुश होइ छी। और एगो बात जानै छियै, समाज में जो इज्जत मिले तेहन काज करी। और एगो मैथिली जे नहि पढ़े मैथिली, कान पकड़ के आँखि आँखि। ताहि दुआरे मिथिला, मिथिला के जे एगो छै, एगो परंपरा छै। चलू, मिथिला के परंपरा अपने के एगो गीत भऽ जेबाक चाही। हेलो श्रोता बंधु, चलू। किछु दिन के लिए हम ई चैनल पर से लुप्त भऽ गेल रहूँ। अहाँ सब खोजैत होबै कि मंगला कतऽ गेलै, मंगला कतऽ गेलै, सरचिनी किया- कतऽ गेलै, किया अहाँ कि- ढूंढैत होबै। हाँ। तऽ हम सब कनि व्यस्त छली, दोसर चैनल पर शूटिंग करै छली, ताहि दुआरे आब हम सब चलि एलहुँ। अभी मिथिलांचल में मंगला और शनिचरी धूम मचैने छै दुनू हर मिल चैनल कऽ। पर अहाँ तऽ देखते होबै, जेनी भी चैनल खोलबै तऽ अहाँ पर दुनू के देखबै, मंगल ग्रह आ शनि ग्रह दुनू तांडव सवार कर रहल रहल छै। छै। ताहि दुआरे हमर सबके जोड़ी केहन लागे सेहो कमेंट में करब। आ प्लस अगर चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के झट सन सब्सक्राइब करू। M C B Maithili comedy YouTube channel, एकर झट सन सब्सक्राइब करू। सुनू ना। बेल आइकन के सेहो दबा दियौ ये सुनू और ना। शेयर केना नहि भूलबै। हाँ। ये जी, सुनिए ना। कहिए ना। जाते जाते एगो मिथिलांचल का गाना सुना दीजिए ना। बहुत सुंदर। कैला नहि, कैला नहि। मंगला भाई बहुत सुंदर बात बजलनि। हाँ, सुन। हाय ये हम अपने रूप के- साजलिया के हन सिंगार में, ये रूप साजलिया के हन सिंगार में, आहा सुंदर छी लाखो हजार में, आहा सुंदर छी लाखो हजार में, रूप साजलिया के हन सिंगार में, रूप साजलिया के हन सिंगार में, आहा सुंदर छी लाखो हजार में, आहा सुंदर छी लाखो हजार में। ए ढोलक, हाँ। नाल वादक। तऽ सही में सुंदर अछि की? अगर हमरा सबके गीत अपन नीक मैथिली लागल जे हुए अछि तऽ अहाँ मिथिला सब के- लिख कऽ भेजब कमेंट में। अही के साथ हम अपना पूरा टीम के साथ विदा लै छी और दीपावली के शुभ अवसर पर दियौ ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी हाँ, आ हमर साथ-साथ पूरे टीम छठो के के। तरफ से। हेयौ, हमर बात सुनियौ, दीपावली है आ आ छठो जानै छै। छियै कि नहि, अपना मिथिलांचल में हाँ, हाँ। दीपावली आ उ छठि पाबनि जे महाभारत के होइ है, सेहो बुझैत हेबै। जते हमर वीडियो देखत है, देखैत हेबै, तोरा लाइक करबै, सब्सक्राइब करबै आ शेयर जो करबै, कमेंट कमेंट गलती करबै। हेतै तो ओकरा हाँ, भेजबै। हाँ। हाँ तो नमस्कार दर्शक बंधु। तो हमार पूरे टीम के तरफ से और हमारे चैनल के तरफ से MCB Maithili comedy YouTube channel के तरफ से और पूरे टीम के तरफ से दीपावली एवं छठ के हार्दिक हार्दिक आह, शुभकामना सब गोटे के दऽ रहल छी। तो इहे के साथ हम विदा सब लै छी। विदा लै छी। जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। पहुँचला कि नहि?